साथी सब यदि अहूँ सब टिकटॉक अकाउंट चलबै छै और अपना टिकटॉक अकाउंट में इंस्टाग्राम लिंक करला चाहै छी अथवा अहाँ सब अपना मोबाइल के जैसे यूट्यूब चैनल लिंक करला चाहै छी तो बहुत इजी है। पहले अहाँ सब इंस्टाग्राम लिंक कऽ सकै छी इंस्टाग्राम I D और अहाँ यूट्यूब I D सेहो एहि से अपन यूट्यूब अकाउंट सेहो लिंक कऽ सकै छी। यदि अहाँ सब एहि इंस्टाग्राम और यूट्यूब I D जैसे यूट्यूब चैनल लिंक करै छी तऽ एहि से जाके अहाँके कोनो भी यूजर सब यदि अहाँके प्रोफाइलमे अबै तऽ एहि से डायरेक्ट अहाँके इंस्टाग्राम I D पर क्लिक कऽ के ओ अहाँके इंस्टाग्रामके फॉलो कऽ सकैए अथवा एहि लए यूट्यूब चैनलके लिंक दै छै ताहिपर टच कऽ के अहाँके डायरेक्ट यूट्यूब चैनलमे जा सकैए आओर अहाँके यूट्यूब चैनलके लाइक आओर सब्सक्राइब सेहो कऽ सकैए। तऽ साथ सब आइके वीडियोमे हम अहाँ सबके ई बतायब कि केनाके अहाँ सब अपना टिकटॉक अकाउंटमे यूट्यूब लिंक कऽ सकै छी आओर इंस्टाग्राम I D केनाके लिंक कऽ सकै छी, ई हम अहाँ सबके सिखाबैला जा रहल छी। तऽ साथ सब चलू वीडियोके शुरू कऽ दै छी। तऽ साथ सब चलू वीडियोके प्रारम्भ कऽ दै छी। लेकिन साथ सब वीडियो शुरू करऽसँ पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषाके चैनल छै और वीडियो बनाबैमे बहुत समय और मेहनत लगलाके कारण हमर मेहनत खेरे नहि जाय, ताहिसँ वीडियोके लाइक बटन जोरसँ दबा देबै। तऽ साथ सब चलू वीडियोके शुरू कऽ दै छी। तऽ साथी सब सबसे पहिने अहाँ कथी कऽ लेबै, अपना टिकटॉक अकाउंटमे आबऽ पड़तै। जस्ट अहाँ सब यदि अपना टिकटॉक अकाउंटमे नहि छै आयल तऽ अहाँ सब अपना टिकटॉक अकाउंटमे एनाके चलि आउ और साथ से पहले प्रोफाइल के आइकन अहाँ सब देख सकै छी। जस्ट पहले प्रोफाइल के आइकन में एनाके टच कऽ देबै और साथ से पहले प्रोफाइल के आइकन में टच कयला के बाद में एडिट प्रोफाइल के ऑप्शन पर एनाके टच कऽ देबै। ओहिके बाद में अहाँ सब नीचा में देख सकै छी ई दुनू जे इंस्टाग्राम और यूट्यूब, एहि दुनू में से कोनो एकटा हम चलो अहाँके ऐड कऽ के देखबै छी अभी तक। जस्ट एहि यदि इंस्टाग्राम I D add करऽके तऽ इंस्टाग्राम पर टच कऽ दै छी एनाके। एहिके बादमे एहिपर टच करबै तऽ ई जे है से अहाँके क्रोम ब्राउजरमे चलि जेतै। एहि लए जाके अहाँके अपन इंस्टाग्रामके I D आओर पासवर्ड जे से दिअ पड़तै। एहि लए हम जे से ऑटो फिल कऽ दै छी। यदि अहाँ सबके इंस्टाग्रामके I D आओर पासवर्ड एहि लए दै छै ओहिके बादमे लॉगिन वला आइकन पर जस्ट एनाके टच कऽ दै छै। टच कयलाके बादमे अहाँके जस्ट एक चोटी एहि लए से एलो के ऑप्शन पर टच कऽ दिअ पड़तै, परमिशन एलो कऽ दिअ पड़तै। ओहिके बादमे अहाँ सब देख सकै छी नीचाँमे जैसे नागेंद्र एफ 50 ई हमर इंस्टाग्राम I D है, ई जैसे ऐड भऽ गेलै। तेनाहिते यूट्यूब चैनल पर एनाके टच करै छै। यूट्यूब लिंक एहि लए ऐड करऽके लागि जस्ट एहि लए टच कऽ देलियै। ओहिके बादमे अहाँ सब कोन जीमेल I D से जे है से अपन यूट्यूब चैनल खोलने छै ओहि चैनलके जस्ट एहि लए से अहाँके अपलोड करऽ पड़तै, लिंक करऽ पड़तै। चलो एहि लए अपन मैथिली टेक्निकल चैनल है, जस्ट एहिपर टच कऽ दै छै। एहिके बादमे की होतै, एकरा जे है से पुनः एलो करऽ पड़तै। एहि लए से पहिले देख सकै छी एलो वाला आइकन है, जस्ट एहिपर टच कऽ दै छै। तऽ हमर जे यूट्यूबके चैनल है ओहो जे से लिंक भऽ गेलै। आब कोनो भी व्यूअर हमरा यूट्यूब हमरा टिकटॉक अकाउंटमे एतै और एहि से जे है से डायरेक्ट हमरा टिकटॉक यूट्यूब चैनलमे जे है से ओकरा जाइके होतै तऽ ओहि अपन मैथिली टेक्निकल पर एहिपर टच करतै प्रोफाइलमे जाके, तऽ ओ डायरेक्ट जे है से हमरा यूट्यूब चैनलमे और इंस्टाग्राम चैनलमे जे है से इंस्टाग्राम अकाउंटमे डायरेक्ट पुगि सकै। और एहि लए जे है से एनाके टच करतै, एहिपर एनाके टच करतै, एहि लए ओकरा दूटा जे है से ऑप्शन रहै छै इंस्टाग्राम और यूट्यूबके, ओ कोन देखै लए चाहतै। यदि यूट्यूबमे जाइ लए चाहतै तऽ यूट्यूब पर एनाके टच करतै तऽ ओ डायरेक्ट जे है से यूट्यूब चैनल पर चलि जेतै। अहाँ सब देख सकै छी चलि आयल है। तेनाहिते यदि ओ इंस्टाग्राम वला पर टच करै तऽ ओ इंस्टाग्राममे जे है से सेहो चलि अयतै। तऽ चलू हम अहाँ सबके ओहो देखा दै छी। एनाके जस्ट बैक अबै छी, फेर हम टिकटॉक पर जाइ छी। एहि लए एनाके इंस्टाग्राम वला है, ओहिपर एनाके इंस्टाग्राम I D पर टच करै छी तऽ एहि लए अहाँ सब देख सकै छी इंस्टाग्राम I D पर चलि आयल है। तऽ एनाहिते बहुत इजी है, अहाँ सब अपना मोबाइल से अपना टिकटॉक अकाउंटमे जे है से लिंक कऽ सकै छी, अपन यूट्यूब चैनल लिंक कऽ सकै छी और जे है से अपन इंस्टाग्राम I D सेहो लिंक कऽ सकै छी। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देब। यदि कोनो भी समस्या है तऽ कमेंट बॉक्समे लिखू, ओहिके बारेमे हम वीडियो अहाँके बना देबै।